केहन है भैया खौकी सब देखे चाही पूरा ओछरा बिछरा भीज गेल एको गो ओछरा बिछरा नहि सुखायल है दिन राति काम काज करू आ कोनो जस नहि एगो जे है सौतिर कतऽसँ हमरा बथा गेलै बुढ़ारी मे से नहि जानि जवान रहिते तऽ बुझते बुढ़वा लऽ कऽ चलि एलै उड़ारि कऽ ई मौगी घरमे हमरा सत्यानाश कऽ के धऽ देला आँय भूखे पियासे हम मरै छी आ ओकरा जे है जे कोनो हर्ज नहि ये गे धन भी तऽ हमर आ राज करबे तू गे या ने पहिले या खा जाइ छौ पहिले या ने भनसा भात करे ओकरा ओते हिम्मत ओते हिम्मत ओकरा भैया खौकी के पियासे कंठ सुखाइया आ एखन तक पानि पठा देतै ओकर भाय मरि जतै पानिओ उइनो नहि पठबैया आँय कहै है फकरा सहीमे जे सास तर बास केली से की केली पुतोहु तर बास कऽ कऽ जे देख लेलक से हम तऽ नहि छोड़बै एगो बुढ़ौरा है जोंढा है इहो एक नंबर के है खाली पुतहुआ के बाट लड़ैत रहतै हमरा पक्षमे रहितै तब दुनू प्राणी मिल कऽ सौतीन के नहि हगा हगा भरैती तऽ फेर की एकरा हम देखैतियै देखी तऽ गे दैया गे गे पहाड़ पर के ओते बड़का बड़का हवा लगैया शरीर एकदम सब बीमारिया है साया रहिए खींच के पसारने से भकली केहन है हमर साया के उठा के धऽ दी से नहि केलक आँय अखनी तोरा फुर्सत होले पानि के आइ रे रे कथी करै छले हँ घरमे रे बाजरा बगा बता घूमे ले गेल छली घूमऽ गेल छले हँ हाँ आ घरमे कथी करे है आँय तोरा आइया जैसे काम कर देता नहीं मोर अब हम ये लका ये राइस ये राइस देब हम आँय जो जो तोहर कोन सुख हमरा हाथी सन सन पोसली से तऽ भऽ गेलै दोसर के जन्म आ हमरा ई पे चुटी के लगा कथी हो पे पी खाइ कनै छै कैला कनै छै कैला कनै छै कैला बाजना बाजना ये लगा दै छियै हम ये राइस के इहो वही सौतिन के पाट लड़ैत रहैया एक भी ताकले धर धर या धर या धर धर दियो मरना के पोता कहीं के काम करना में अरे तो पिहुआ भर के बच्चा छे जब बढ़े ने से बुढ़ाई नहीं दूध पिए छे जे घर में बैठल रहे छे हम का कथु के ले गेल छले बोले ला तो वो अछड़ा बिछड़ा के सफा करे तोरा कोन बाउ छलुआ कपार पर से सवार भ गेल तो तोरा बाप के कहिया हमरा कथि कहै छी बाउ के कहबाउ हाँ, हैं? बाउ के- बाउ के तोरे सन के तोरे सन के हो रे बंगा बेटा तोरे सन के रे तोरे सन के हो रे रे चुरकी बन बन के हमरा देखबै छे एक नंबर के है हमरा पहिले पूरा ओछरा बिछरा पहिले बाहर दो तब हम देखबै छे जो लाजो हम नहीं पीबे हम नहीं पीबे लाजो खाना लगेलै ना कहाँ एलै या कथी करे हौ हम देखलियै टीवी के टीवी देखै छलै बलसो करै छलै टीवी देखै छलैया हाँ। गे गे केहन के घर में बैसेला कहू गे आइ रे काम काज छोड़ि देने छलौआ रे टीवीओ देखै छलै बलसो करै छलै आरो कुछो बजै छलौआ हम अलै तऽ हम ताले चलि एलै पानि लऽ के तो जो हाँ। तो ई बोतल लऽ के ए भेलै कथी मर की भेल अहाँके कलके की भेलैया अहाँके कहै छी जे घरमे जे आगि उठल है तऽ बात नहि बुझै छै पुछियौ छौड़ा से से बात हमरा अहाँ कहै छियै कोनो हम नहि देखै छियै घरमे आन्हर थोड़ी छियै जे तैं आन्हर देखै छै तब कैला एना मारा छाड़ने रहै हमे आँखिमे है तऽ ओकरा हम की कहियै छौड़ा ने बिगाड़लकै सबटा छौड़ा बिगाड़ हमरा से नहीं मतलब है मौगी के घर से निकाल के मौगी के नहीं रह देबो हम के घर में हम ओकरा कमा के खियाबियै हैं हम कोना के निकालियै कहू तऽ कोना के निकालिए दुनू प्राणी मिल के पति पति कहियन आ मारबो सर हे चप्पल खोल के मारबो देखियो देखियो तो सन के लेकर दे केना के निकालबी टांग पकड़ के ओना नहीं होता हम झोट पकड़ तू धौना पर जाके चारिए सुन हे कनिया के आइ काल्हि देखै छियै की की करैत रहै छै हाँ हम दरवाजा में बैसल रहै छियै 2000 बेर पानि मांगै छियै लेकिन पानि नहि दै छै बुझलियै सुनि सुनि के अंठेने रहल अपने धुन में रहै छै कखनो टीवी कखनो मोबाइल कखनो या कखनो वेह मतलब पूरा लागल रहै छै रे जोंढा हा रे सबटा तोहर किरदानी ह इएह केलकै हँ। हम जखन के काल घर ने रहै छी तऽ पठा चल जे जोना बाध में बाध में तोहर बाप के काम है हैं पूरा खेत पथार सबटा हमरा के लगा दैया आ ई कनिया मौगी से गारि सुनिया रे जोंढा रे लाज नहि होइ है है। हैं अहाँ नहि करबै तऽ के करतै ओकरा सबके कहबे करबै ने कहबे करबै ने तऽ नहि करै कलकतिया छै तऽ- वाली के ने चिन्है चाहिए आँय रे केहन बिलटा रहो बाप माय बिलटा देने धन के कलकतिया वाली जब बास कर बेल को चारि गो धिया पुता लऽ कऽ बैठलहुँ नहि तऽ रहिते ओहिना। देखियौ, एना नहि बुझै छियै अहाँ, कनियाके जे नहि ठीक करबै, हँ, एकरा जे मन चढ़ले बढ़ल रहत तऽ अपना सबके आओर दिक्कत करत, बुझलियै कि ने? हँ। से आब कनि ओकरा विशेष अहीं ध्यान पर रखियौ। विशेष ध्यान पर के हम जाइ छियै तब हम भैया खौ की केना भाय के खा लेले तऽ फेर की माय, आँय? खाना लऽ अयली, आउ ने खाय। खाना लऽ एले? हाँ। घर में कोन बाबू है। मालकिनी छलौ अगे? घर में कथी करै छले हा भोर टीवी से? देखै छलै, टीवी। ओते पूरा ओथरा पसार लिए, तू मरि गेल छले हा? हम आँय? तऽ खाने बनबै छलियै। खाना बनबै छले हा? बौआ के स्कूल भेजलियै खाना खिया के, ताहिके हाँ। बाद गाय सबके सानी काटली। गे गसैया खौकी गे, दोसर धिया पुता के ने पोसै है गाय? आँय, तोरा ई अपना बच्चा पर ओते ध्यान हो, हम ओहि बच्चा पर नहीं हमरा ध्यान है गाय। लाबऽ आँय? कनिया, लाबऽ। खाना बनबै वाली बनै छै, मारबौ एके झापर हम अखन से बैठल तो तो जो बस बस सौ तीन कहीं के तोरा तोरा भेज छै, तू कथी बुझै छै गाय? आँय? सुनू ने, ए, नहि मार, नहि मारू तोरा कनिया के, नहि खून मारू। के खौल ले तब हम। अरे कनिया के नहि मारू ने, जियो जोर से बड़ मन चढ़ल छै। हाँ, नहीं मारिए कहाँ? नहि मार, नहि मारियौ ने, हे हे। बौआ के नहि मारियौ कपड़ा ने। उपरा लगा के भेजलियै स्कूल। हाँ, दोसर रंग के भेजै है। गाय माल के सानी काट के देलियै, पानी पी। गे गे भैया खौकी गे, तोरा भाई के खा लेबो गे, एको रति केना राज भोगै छै? ए, छोड़ि दियौ ने। भिख मंगा खानदान के बेटी हमरा राज पाट में आबि के सुख करै छै गे। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, नहि मारू, नहि मारू। मारबौ एक के यार, हम अखन के छाप लहाप तोड़ धसा। ए, नहि मारू ने, नहि मारू। मारबे करू। बाबू यार। तहु लटक, तहु लटक। घरे आँय? घरे फेर मार। अरे नहि। के मारतौ घरे? ए, ककरा बाप के हिम्मत भेलै हमरा बेटा के मारब? आँय? आ गे गे, तो पहिले का बाप दुलरी बाप खौकी, तोरा दिमाग नहीं होगा? समझा दियौ, आँय? समझा दियौ कनिया के, सास समझा दियौ। मरल जरल काम कऽ के अबै हो, ससुर चारि गो जमा केने हो तब पर छहर महर करै छै। हम आँय? कुछ कैले, हम कामे करै छली घर में। कामे करै छलियै? भैया जे पुछले कतऽ गेल हो? कतऽ गेल होतै? होतै कतौ मरऽ लागल चढ़बा। एकरो तऽ हम खाना उना खिया के गेलै, अथी में खेत में गेलै उ धान धान भट्टी में गेलै। खाना खिया देलियै जे नव कनिया छै, जते जते दाबर में रहबै, जते दाबर में रहबै तते रहबै। हाँ, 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 समझा दियौ, समझा दियौ, समझा दियौ। आइ गे, समझाउ, समझाउ। साउस आबै हो जड़ि कऽ, चुप ले, चुप, चुप ले, चुप ले। एके थापर में हम हम अखिन ते हम राखि देबू। हाँ, ए, कलकतिया वाली के न चिन्है छी गाय? भोर टोला में केओ कुछो कर रहे तऽ कलकत्ता वाले नाच दै है। है, आ नहि अपन मारियौ पुतोहु ना। केहन उदाम गाय, ए, छोड़ि केहन दियौ। उदाम रहतै? आब नहीं लेट करबै, आब सबसे आँय? पहिले अहीं के खाना दिअ। सबसँ पहिले कहतै हमरा हमरा अनरस भेल है गाय, अनरस भेल है हमरा। हैं भूखौ की कही के हमरा जना न हमरे पहिले दैया, हमर घर वाला भूखे टटाइत रहे त देवरा में त बज्जर गिरल रहे। भैया खौकी के भई सोगी के। ए, आय? नहि मारियौ, समझा दियौ, समझा दियौ, समझा दियौ। लाउ न डंटा कंदा, पातिया पातिया हम ये रला के खैदली, ये तब एकरा पता चल। हाँ, समझा दियौ। कह नहीं। झगड़ा करत। अगे के टोला में लोग के जनम छी, लोग के जनम से सास मारलक। उठले करो, उठले कि नहीं उठले? हैं, उठले कि नहीं उठले? तो तो लोग के जनबी तो कलकतिया वाली मारे या। उठ। मैं हाथ धो के हम उठ के मुँह झाप सौ तीन कहीं के झोंट पकड़ के झोंट पकड़ के मारे के फेंकी। छोड़ दे रे। नहि मारियौ ने, खाली समझा दियौ। करै जाइ छियै? बौआ आउ। हाँ, की भेलै? बौआ देखी ने, माय संगे भेलौ की भेलौ हम। गे माय, की करै छियै एना गे? की केलकौ ई तोरा? चढ़ा बढ़ा के जे रखै छी हाँ। से ओ तो ओ मतार हो कि हम मतार छियौ? तऽ माय तऽ तू यहाँ छी, लेकिन करा हम कहाँ चढ़ा बढ़ा के किछो मे रखै छियै? गदैया गदैया हम चढ़ेने नहि छी तब ओहिना ई एते तोरा? समय भऽ गेल, अखनी तक ई एकरा रोटिए पकबा में लेट लगलै या। भोर से इहो उठले, काम धंधा सब अंगना के केलकै, बर्त आम अंगना के काम कोन कम काम होइ छै? कोन काम? गाय तऽ बाहर कऽ के हमही आयल छलियै। देखै छलै हेलो, टीवी पानि मंगलियौ भोर कोनो एक नजर दे देख लेने ते टीवी के। भोर के हाँ। पानि मंगै छौ, एको बेर नहि देले छलौ। गोबर उठैलिया, गाय बाहर केलिया, कतऽ? ई सौतीन अंगना बाहर के बर्तन ए, खाली छौरा संग के रखने या संग के नहीं या। कम से कम इहो इंसान छै माय, एतबो तू बुझी, कम से कम इहो ककरो जन्मल छै, इहो ककरो बेटी छै। अरे बौआ, बड़ अपने बुझाइ। आ हम ककरो बेटी छियै? हम ककरो जन्मल अपने छियै? अपने जगह जते तू काज कर ता। छी तते नहि कऽ सकै छै माय, तू देखियौ, जे आयल छली। हम कहै छलियै ने, हमरे जन्मल हमरे पढ़बैया। ओकरे आ कसम बड़ करना। बुद्धि भऽ गेलै। जहिया से बियाह कऽ देलियै तहिया से केहन अनजनुआ जनमल रहै जे हमरा बेटा के सिखा पढ़ा के कऽ देलकै। इएह होइ छै का जे देलकै? घर में दू अक्षर के ज्ञान नहि रहै छै ने हँ। तोरा घर में एहने ई हाल सब होइ छै बुझलियै ने। हाल होइ हे। माय ये। ककरो नहि सिखेने पढ़ेने छी ए, किया हमरा तू बजबै सिखौतै? ने हमरा कर। भगवान बुद्धि नहि देने छै माँ से कतऽ बुद्धि नहि देने हेतौ तऽ ओहने रहितौ। दोसर बेटी पुतोह के देखै छही हयै। भोरे भोरे उठि कऽ ससुर के दियौ के बर के चाय देला गरम पानी तोरा देला। नहि काज हेतै माय के तोरा। हैया नहि बुझै छियै अहाँ। चारि चारि टा गाय छौ घर पर, भैंस से सबटा कऽ कऽ कुट्टी लगा के सानी लगा के। तऽ ओकरे बल पर हम जे गाय भैंसी पोलने छी आँय नहि छलौ बियाह भेल तऽ हमरा चारि चारि टाका भैंस रहै छलै लागै तब आँय बैल रहै छलै दूगो हर बैल माय। करै छलैया। माय सुन हमर बात, तोरो कोई मैं आई बेटी रहितो ने माय तब तू दर्द बुझती बुझली ना। हाँ। जे तोरा दूटा बेटा भऽ गेल छौ कोई में तू बेटी के दर्द नहीं बुझै छी माय गे। ता। बुझली? बेटी सुन के माय, नहि बुझै छियै सुन हम ने। कहै छियै खाय लए गेलैया कमती में ससुर के तऽ अपना समझा बुझतै। के होइ छै माय, ई मारि के ककरा समझा हेतै? के हजार दिन भैया खौकी के कहलियै, हजार दिन कहलियै, आ ओना कहतै तऽ एक दिन चीर देबै। हाँ कलकतिया वाली के नहि चिन्है है पूछे के टोला में। अबे कने नाच नचै छै नचबा के चलू। 10 गो के हम जकरा जे दशा होइ छै ने बुझलियै बात बुझि गेलै बुझलियै ने। ने। आइ के लेल एतबे रह दियौ बहुते भऽ गेलै। दोसर दिन है। दोसर दिन बाद में देखबै छौड़ा के समझा बुझा कल छै तऽ मानि लिअ। हाँ ठीक है। आइया ले सुन कहै छियै। हाँ। मारलियौ ना हाँ। तऽ हमरा गलती भेलै हमरा जे मारक हम मारि दे। नहि हम माइये बाप छियौ ना। नहि, नहि। हटलियौ डटलियौ तऽ बदमाश हम भऽ तोरे गेली। धिया पुता छौ, ई संस्कार नहि छै हमरा बुझली ने। देखी माँ ककरो मारला से कोनो चीज हल नहि होइ छै। यहाँ तू दूटा बात कहि दैती समझा दैती तऽ ई तोरा कखनो नहि परेशानी करतौ माय बुझली ने। हमरे से गलती भऽ कहल गेलै, जे मानते तऽ हम भऽ गेल। थोड़बे मारतियै। माय हमरा हमहूँ बुझै तूहू काज करै छी इहो काज करै छै दुनू हिल मिल के काज करबी माँ तऽ देखी ए 2 कट्ठा में आई मेहनत करबी काल्हि 4 कट्ठा भगवान ऊपर से देतौ माँ। ने। आ एले माय तू मारि पीट करै छै, ऐसे घर में थोड़े होइ छै दरवाजा माय। में गाय भैंस छौ आ कनि आ खेत कनि कनि मनि खेत पथार छै सएह ने। 2 काज तू करबी 2 माय करतौ 2 हम कनिया आ बौआ करतौ तऽ खेल खतम हमहूँ भऽ माय गेल ने। धान कमाइ लए गेल छलियै भोर काल्हि हम ऑर्डर लऽ लेने रहियै धान के। आब जकरा गैस लेलियै हाँए के नाश्ता दऽ कऽ ई हमरा भेज देलकै। हम कहलियै जे जाकऽ मायके खेनाइ पहुँचा देबै। ई पीपी अंगना में रहै छै माय इहो तंग करैत रहै छै ओकरो नाश्ता कहलक हमरा जे टीवी देखै है यहाँ- नहि पता में ना कहलियै। यहाँ घर में टीवी झगड़ा के नाम लगबै ये छी, बंठा जे भौजी लगेल टीवी के। लगबैत सार रहै आइ छै। के बाद करला हैं? जे सार हम सठाइए देबौ। एक रत्ती के बंठा छ यहाँ सब घर में आगि लगबैत रहै छी। नहि लगबै। गलती भऽ गेल हमरा ओ छौड़ा कहने छलैया भूखे हमरा पेट में। बुझली माय हमरे से गलती हमरा लेट भऽ गेल आ काल्हि देखी माय, देखी। सबसे पहिले अहीं के लागे लेने आयब। अच्छा ठीक है माय नहीं बाप तो गलती इनके हाथे करे। पीपी के हाथे भेज देब हम। ओते ककरो दिया पठा दिया हम दोसर के बात पर विश्वास नहीं करब। मैं एते संस्कारी पुतोह तोरा नहीं मिलतो तू देख हाँ, ले। सही में नहीं बेटते के कोन बेटखौ की कहते हमर पुतोह नीमन है। आइ हम ओते शासन में रखे छे तैयो आइ हमर पुतोह हमरा आँखि खोलि देलक। चल। चल चल चलू। चल। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो इस चैनल के सब्सक्राइब कर दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।